ई तैयार छै। पहिले घोड़ी चढ़ै छलै, आब लोग गाड़ी चढ़ै छै। की करबै यौ, जमाना बदलि गेलै। हँ, गाड़ी ढेरिया गेल छै ने यौ। बरियाती ओना बेसी दिन पर हाथ लागल है एहिबेर। तो आब पहुँच रही है, कब तक लगन निकलल स्मार्ट लगे छै दोस्त। चल आब हमही आ के बचल है बैच में, छोटू आ सन्नी, सन्नी तीन आदमी। ई तऽ झाजी के बुझियो तैर गेलै तऽ गाँव आबि कऽ खइयो खइयो झाजी खइयो ने। भरि रास्ता इएह चर्चा के मुश्किल। हमहूँ 50 हमहूँ भरि तऽ बढ़िआँ गाँव छैहे, खइयो। तहन तऽ पहुँच गेलखिन पिताजी आ चाचाजी जे हेथिन से ओतऽ। तऽ खराब छलै तहन, नीक रहिता तऽ पताल तक चलि जैता। हमर भाइ सब खुश छी, कल्चर प्रमोट केलक, शेरवानी नहि पहिरलक, बहुत खुशीके बात है। नहि तऽ अखन जायत आ बस शेरवानी कसा लेत लोकसब। ओकरा सबके दऽ दऽ कानऽ लगतै, सागर कानहो लगै छै। मिथिलावासीके हमर प्रणाम, हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी बरियाती लगन छै करकरायल, एकटा अपन मित्रेके विवाह है, तऽ चलू चलै छी। केथाही जायके छै, कोइलख लग छै, चलै छी। तऽ विदा भऽ गेलहुँ हेँ सवारी लऽ कऽ। स्टार्ट कऽ देने छियै पहिले हे, ए सी कनि चालू कऽ कऽ ठण्डा होइ लए। आ घिनायल छै गाड़ी, लेकिन नहि धोलियै कियाकि बारिशके मौसम छै, बियाहमे तऽ फेर गन्दा हेबे करतै बरियातीमे। तऽ बस चलै छी आब। हमरा संगे हमर तीन चारिटा मित्रो जेता, कहला जे चलू संगे चलब, असगरे हम ओनाहु बोर भऽ जैतहुँ। ओ सब रेडी भऽ चुकल छथि, हमही लेटसँ पहुँच रहल छी। खेत जोति कऽ जे ट्रैक्टर एलैए कक्का एला है, से एते राखल छै कियाकि बुझाइए काल्हि फेर अखन धानके रोपनी चलैत रहतै, ताहि दुआरे। देखियौ भैया, ट्रैक्टरो घिनायले छै, बरसातके मौसम छै, घिनायले रहतै सबटा। सेंट लगबे करतै, ओहिसँ जरूरी छै गाड़ीके लगनाइ। हँ, नहि तऽ ए भाई अपना सबसँ महग सेंट छै, अपना सब सस्ता लगबै छै। स्कॉर्पियो अलगे डिमांड रहै छै लगनमे, अलग डिमांड लगन छै लगनमे। हालाँकि हमसब तऽ अपन सवारीसँ छी, लेकिन हमर अहाँके अखन समय लगतै, कनी काल तऽ लगबे करतै। ई तैयार छै। पहिले घोड़ी चढ़ै छलै, आब लोग गाड़ी चढ़ै छै। की करबै यौ, जमाना बदलि गेलै। हँ, हैया देखियौ, डिजाइन बहुत सुन्दर केने छथिन। लड़का एहिमे एखन नहि बैसलखिन हेँ, नहि छथि। हँ, गाड़ी बुझाइए उम्हरेसँ एल है। हँ, रंगे सब बुझा रहल हैया। एम्हर हुए छथिन आगू, कथी पाक दोपटा दै छथिन से देखबै। हँ हँ, से तऽ हैया हुए हुए हुए, देखै नहि छियै। ई सब आयल छथिन ने लड़की वाला तरफसँ। चलू आब अपना सब जतऽ जाउ कटहर या आम भेटबे करत। ठीक है, इमहर बड कटहर गाछ छौ। आ इमहर कएटा आदमी के मुँहो छै कटहर सन के। खैर चलू आगाँ चलू, बेसी ध्यान नहि दियौ। हमसब आबि गेलहुँ घुमि कऽ, आब गाड़ी ढेरिया गेल छै ने यौ। बरियाती ओना बेसी दिन पर हाथ लागल है एहिबेर। हमरा ओना बड्ड लगैया हाथ, लेकिन हँ, दोस्त के लागल है। देखियौ हैया चलै छी, देखै छियै बस बस। ई तऽ बस हमर सबसँ पुरान मित्र छथि। ई हमर टीम में सबसँ पहिले बियाह करे वाला आदमी, 17 साल के उम्र में बियाह करलक। हम तीन आदमी बचल छी। अखन नया नया बियाह करे वाला। करे वाला ने तोरा जेना ने 2017 में कऽ लेलकै। लंबाई टा में पैघ नहीं, उम्र में बहुत पैघ है भाई। 31 साल के छौ। हैं, 31 साल उम्र छै तोहर? 31 नहीं छौ तोहर? 30 साल, 29। घटबै छै डिसेंडिंग ऑर्डर में। चलू आइ मौस पर फोकस। मौस छै बनल कि नहि बियाह में? हँ हँ, एकदम मौस। मौस नहि तऽ बनल नहि जेबै भाई, पेट्रोलो के पाई ऊपर नहि, घुरि जेबो। नहि छै बनल। हँ, तहन ठीक छै। फोन करिए, पूछि लिअ ओकरा से फेर से। आब की पूछबै? तोरा लग कनियागत के नंबर छौ से दिक्कत से छै। अथी के गाड़ी विदा भऽ गेलैए आ इम्हर दोसरो बियाह वाला जाइ छै, बड लगन कड़ा छै। देखियौ हैया आगा गेला है। हमसब अहिना आगा पीछा होइत होइत जायब, लेकिन पहुँचब एके ठाम सब गोटा। केथाही पहुँचे के छै, कोइलख लग। कड़ा जाम हेबे करतै, बुझल बात छै। भुतला गेल रहियै, रास्ता पूछे लए निकललियै तऽ भैया कहै छथिन सेल्फी दऽ दियौ। भैया हमरे गाड़ीसँ बाहर निकालि लेला। लोकेशन पूछलियनि, कोन गाँव छै भाईजी? कमलपुर पंडौल, कमलपुर पंडौल। स्टे। हमरा कमलपुर में एकटा लड़की के विवाह अटेंड सेहो करेके, एकटा बरियाती सेहो जा रहा। भाईजी सब भेट गेला है। बहुत बहुत धन्यवाद रस्तो बतबै लए आ धन्यवाद फॉलो करै लए। ठीक ठीक। अच्छा, देखिए, मतलब रोड एतबा चौड़ा छै जे बुझाइ छै 8 फीट नापि कऽ बनेने रहै गाड़ीके चौड़ाइसँ, 6 फीट बुझाइए। आ इम्हर हमरा किछु नहि देखायल है, सरकारी स्कूल खूब देखायल है, 3-4 टा, वएह फेर सरकारी स्कूल बुझाय आगाँ। बौआइत आखिरकार मेन रास्ता पर पहुँचलहुँ। आब उम्मीद करै छी जे पहुँच जायब, बहुत जल्दिए पहुँच जायब। आब के हमर सबके आइ डोल गेलै ने राहुल भाई, अतरी मिक्स भऽ गेलै। बाप रे, तेहन रोड छै। 4 घंटा से चलि चलिए रहल छी, कोनो ठीक नहि छै। अगर देखबै छी डिस्टेंस 41 किलोमीटर आबि गेलहुँ हेँ, कोनो नहि मतलब। आ फेर एकटा स्कूल देखायल। हमरा सबके गाममे एहन रोड कहाँ छै? एकरा सबके पता नहि, घर तर किछु नहि छै। कोन रोड ठीक है, अजीब गाम सब छै यौ। रोड तो ककरो घरोमे नहि चलि जइयौ, देखियौ केहन रोड छै, आश्चर्य लागैया। घुसियो जेतै। हाँ, बाउंड्री देखायल कम से कम एकटा। तो आप पहुँच रही कब तक लगा निकल नास्ता खत्म। पहुँचैत पहुँचैत पहुँचे गेलहुँ, लेकिन हालत खराब भऽ गेल। हम दिमाग ठीक भऽ गेल। स्मार्ट लगै छै दोस्त। चल, आब हमही आ के बचल है बैचमे, छोटू आ सन्नी। सन्नी, 3 आदमी। नहि छथि ने एखन पर्याप्त। मतलब 3 आदमी, बाकी सब उठने। आब कथी पोज मारै छी? चल ने। अकेले लेवल है। हाँ, चल ने, लै ला तऽ एलै ने कम से कम भाई। चलो चलो चलो। नहीं खो दोस्त, बेसी नहि ध्यान दे। खइयो खइयो, कनिक में खइयो। नहीं, एतऽ कोनो कोनो एहन आदमी छै जे कहलकै मिठाई नून संगे खाय लए। एहि गाम के परम्परे हमरा बुझै मे नहि आबि रहल है। यौ, ई गाँव तऽ बड नीक छै। के? अहाँके परम्परा नहि, अहाँ गाँव से सड़क बढ़िया गाँव छै। हमर गाँव सँ अहाँ गाँव से बहुत नीक गाँव छै। बहुत बढ़िया। खइयो झाजी, खइयो। ई तऽ झाजी के बुझियो तैर गेलै तऽ ई गाँव आबि कऽ। खइयो खइयो झाजी। रास्तामे इएह चर्चा हमहूँ सब केलियै। खइयो ने। भरि रास्ता इएह चर्चा के मुश्किल। खालियै हँ तऽ चर्चा इएह। हमहूँ 50 टा हमहूँ अहाँ भरि गाँव से तऽ बढ़िया गाँव छै हे। झाजी, कनि खइयो। आँय हौ से पता छै। यौ। झाजी बतेतै ए। 4-5 दिन बाद। खइयो। तहन तऽ पहुँच गेलखिन पिताजी आ चाचाजी जे हेथिन से ओतऽ। तऽ खराब छलै तहन, नीक रहिता तऽ पताल तक चलि जैता। बस। खइयो नहि ने। खो, आब भऽ गेलै भाय। कनिकबो तऽ खइयो। हालत खराब है। लड़का कंफ्यूजन में नहि छथि। एकदम फ्रेश है से। हमे देखै छियै। बियाहे नहि भेल छलै। हमर भाई से खुश छी, कल्चर प्रमोट केलक है, शेरवानी नहि पहिरलक। बहुत खुशीके बात है। नहि तऽ एखन जायत आ बस शेरवानी कसा लेत लोकसब। जे अपन सबके कल्चर छै मिथिलाञ्चलके, इएह छै धोती कुर्ता। डिप्रेशनमे छथि, लेकिन कोनो बात नहि ने छै दोस्त। आँय, पहिल आदमी देख रहल छै जे कॉन्फिडेंट छै। हाँ हाँ, हटले छी चाची, जइयौ अपने। विधानमे लगतै एखन टाइम, फोकस भोजन पर कयल जाय तऽ वएह बढ़िआँ छै। की राहुल भाई, पहिले पेट पूजा तकर बाद काम दूजा। बियाह तऽ करबे करतै, हमसब जो भूखले रहि जायब तऽ बुझिते छियै। हँ, एम्हर तऽ फेर रेस्टोरेंटमे खाय पड़त। आ एते बनेने छै घरबैया तऽ खा तऽ लेबे करबै कमसँ कम। नहि किछु नहि किछु तऽ अबै जाके मेहनत तऽ ऊपर करबै ने। हँ, ओ कऽ लै छी। आ बोतल ढनमना देलक सागर। हे, तोरे दुआरे भेलैया सबटा गड़बड़ेलैया। पता तऽ देलक। हमरा तऽ पतो नहि भेलै। ओ हमर छीन लेने रही। हाँ, मतलब हम थोड़ा सा कमजोर हो गए तो आप हमारा शोषण कर लीजिएगा। पता मिल गया है। आप उस लाइन में काहे बैठे हैं? नहीं, इम्हर बैसू। वहाँ खाली सलाद भात आ मांस। की भाई, सलाद भात मांस है छै हौ? ए केहन डिप्रेशन में चलि जायब हम। कनिके कनिके ने कम करे भैया। बस बस बस। खाय पर फोकस हम कऽ देलियै। नून छै बेसी कनि बॉडीमे, लेकिन बॉडीसँ कोन मतलब छै? पापड़ जे है से लिज्जत के है। इज्जत के पापड़ कहाँ इज्जत सकती है। तैं इज्जतसँ खा रहल छै, तोड़ि कऽ खैतियै। सबसँ मेन आइटम छै। आओर नहि भाजी सलाद, खाली टमाटरे दऽ देलियै, मिला प्याज दऽ दियौ कनि आ बस, चलि जाउ। बहुत बढ़िआँ, बहुत बहुत धन्यवाद। सब्जी घीच रहल है। सलाद ठीक छै भाई। खीरा मेही से काटल छै। हैया प्याज दियौ भैया। गरीब अथीके की कहै छै, शाकाहारी आदमीके अमृत पनीर, मशरूम आ पनीरमे जीवन। तू तऽ नहि खाइ छह ने माछ मांस सागर? हाँ, जो खेलह तऽ डेंगा देबह। कनि बाबू कौला के अखने सब मुँह पोछऽ लगल। हाँ प्याजे लगाओ, हाँ सलाद रख दियो, छुच्छे प्याज लगाओ। परोड़ छै भाई, परोड़। हाँ हाँ भाई दियो दियो दियो। परोड़ के अहाँके समुद्री माछ जेना कटने छै भाई, देखियौ तऽ। सागर तोरो वाला देखाबी तऽ कनि उठा के परोड़, ओ कबई माछ जेना लगै छै देखै मे। हाँ लगै छै कबई माछ सन। सागर के देह आ परोड़क देह के रंग छै। दुनू बीच आ ओ चिरल नहि छै, खाली सब चोटा गेलै। बाप रे, उम्हर उम्हर पूरिये पापड़ जे है भेटलै सएह खींचैया धाँइ धाँइ। दहिना बामा कोइ नहि तकै छै। ओकरा सबके दऽ दऽ कानऽ लगतै। सागर कानहो लगै छै। वाह वाह। लिअ लिअ। चंसगर है छोड़ा। तत्काल शुरू कयल जाय पनीर आ पूरी पर कारबार। दुर्घटना से देर भली, हमसब तऽ मेन आइटम पर फोकस करे वाला आदमी छी। से अइ कि नहि कोनो अथी नहि। नहि से भऽ सकैया, हमरा गमक गेलै भऽ सकैया गरम मसाला के आ मौसक मसाला के। मौस के रिव्यू केहन है यौ चाचा? हाँ चमन भाई, अहाँ तऽ दियौ शर्ट के बटन खोलू। अहाँ नहि देबै बेसी भाईजी, चालि कऽ दियौ ओकरा सबके कनि। हाँ ओ तऽ कनि मनि मतलब अपना धरि कोशिश करियौ जे नहि जाय। मीट केहन छ? मौस मौस सॉरी गलती भऽ गेल। तऽ फत्ता खाली नहि तऽ हम सहियो नहि, अहाँ गलत बात। चुस्ता सागर के चुस्ता भेटलै। हैया भाईजी 2x पर चुस्ता। सागर एकरा चर्बी जे होइ छै ने, चर्बीये वाला लोक के चर्बी देल जाइ छै, तें तोरा देलकै।